पड़तै। हे भगवान! एगे भाग तू मार खा ले। अबला नारी स्वामी के कुशल पूछ रहलखिन। आए। एगे दादी गे, गे दादी। ये ये बियाही ये जी बियो ये जी। ये ये जी बियो ये। ये हैया वाला नारी है कुला मनाती है। अबला खुशी राम रहो। स्वामी जी। सुहागवती भव। ए बियाही। हाँ स्वामी जी। बियाही है कि कुशल समाचार छो बतावो मैं धर्मात्मा के कुशल बतवाओ मैं हमर बचल छे कि नहीं है। स्वामी जी। हाय अबला। माँ जी के कुशल ठीक छे, घर महल के सब कुछ ठीक छे, अपन कहियो ना। अबला कहै छे हे स्वामी ना। हाँ। अभी रुकू, मैंने वार्तालाप कर दिया। हे ये स्वामी, कोहिया शरीर लाके यहाँ बन के मिली गेल रही है स्वामी। ये बिना अन्न बिना जल बिना नींद नारी के बिना जुड़ी छाड़ के केंद्री के लिए स्वामी ना। हे ये स्वामी के नाथ बैसाख जेठ के बतौरा धूप में केतली वन में बीतलिए स्वामी। अरे भागाबू ने स्वामी है ये के नाम पूस माघ के जरा ठार बीतलिए कोना सावन भादो के रही रे। रात बितेलियै। अब हाँ स्वामी। भगवान कोनो चीज के दिक्कत हमरा नहीं होवे। नहीं ना देले कुछ के दिक्कत। की गप करै छी? ए ये सासू माँ। आय? नहीं देखे छियै। के छियो? स्वामी जी चल। आगे आगे आगे। ए स्वामी। आगे आगे ए स्वामी। आगे आगे मैं बढ़िया कोना गेलै देखो, बढ़िया कोना गेलै। अरे जोन फिक्टा, अरे कोरिया, अरे अरे दुश्मन, इज्जत के बर्बाद क्या दली हमरा इज्जत। अरे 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 धोछी सासू माँ। आगे आगे मैं अगै माँ, अगै माँ, अगै माँ, अगै माँ। किया तो अरे हंसै छै हमरा घर में आगि लागि गेलै, हंसै छै कोरिया सब। आइ आज के आइ 12 बरस के आइ 12 बरस के आइ हमरा दिन में कमाल के गमा देलकै ई जोगिया, ई जोगिया 12 बरस के इज्जत कमाल हमरा गमा देलक। अरे अरे लाज शरम नहि छै। अरे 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 जोन पिता तू हमरा तऽ ए मरर मिल जान सब बाप हमर मिललो ने देखलहक ने आइ धोछी के रहल नहि गेलै। अरे 103 के रहल नहि गेलै। 12 बरस हम अचरा तर के राखलियै धोछी के इज्जत बचा। हाथ पकड़ा पकड़ी हाथ पकड़ा। अरे लाठी निकल, लाठी निकल, लाठी निकल, लावा ना लाठी हो, लाठी हो मिलत है, दे ना लाठी। ए ए ए जोन पिता। हो बाप, अरे मैं बढ़िया। हमरा घर में आगि लागल छै ये नहीं आगि लगेलक। एगो धोछी पहिले बंद कर। देखै छी ने हमे जे पूछै छियौ यहाँ मन रहौ तोरा। 12 बरस से हमर बेटा केंदली चलि गेलै, मरि गेलै। एगो 103 वही दिना कथी के माँ हे सौस हमे यहाँ घर में नहीं रहब, हमर दिन राति नहीं कटत। अच्छा। आइ जे 80 बरस के वृद्धा हम आइ समूचा कॉपी में तोरा अचरा तर कर छापि के राख लियो, इज्जत बना के राख लियो। आइ जे तू बबजिया के संग आइ अगे जब चुमौने करना रहो, जब अगे में अगे में ए ए अगे अगे धोछी ए नहीं ए ए बढ़िया। ई बबाजी छियै, ई बबाजी छियै, धोखबाजी छियै। ए सासू माँ जाइ छियै। एरे एरे जोन पिट्टा, एरे नगर में नहीं मिले रहो, तू एलिए डाका डाले ला हमरा घर। आय ए हो मरर सब एहि गाम में नहीं छौ कोई बाबू, एहि बुढ़वा से जे लाठी मांगे छियै। हमर बात मिललै ने? एरे हमर तो हमरा घर के जे इज्जत बर्बाद कए देलही, हमरा कनिया के तू हाथ पकड़ लेलही, कनिया कनिया कहली, तोरा लाज शरम नहीं भेलौ? आय किया कहली? गे माँ धर्मात्मा। आय? हमें ओरिजिनल जोगी छी। ओरिजिनल जोगी छियै? हाँ। अगै में अगै में ओरिजिनल जोगी यह काम करने घुरै छै। आय ओरिजिनल जोगी काम करने घुरै छै। ये बढ़िया लाज नहीं छौ। आय दादा कहै छियौ हमरा जे पुतोह के तू हाथ पकड़ लेलही, कनिया जे बजा लेलही, दुल्हीन कहे लागली, शरम नहीं भेलो कतै? एगे माँ। फेर हमरा के जे हे गे my यानी रो ओने कतै जाइ छी? ई हमर छियै बॉयफ्रेंड। की कहलकै? बॉयफ्रेंड? ए मास्टर। कहलकै गुआइ भैंस। अरे माय, अभी जरा जे अंग्रेजी बोले छै ई बाबा जी, आ गो my गई आब ए इंग्लिश इंग्लिश ए, बुझबे नहि करै छै। परिया, हमे नहि जानै छियै गुआइ भैंस केकरा कहै छै। ई हमर छियै कन्या। कनिया? पत्नी। पत्नी? हाँ। आ गई मैं, आ गई मैं, ये गई धोछी, ये गई कुल हंसौल हंसौनी। ए गई, केना के तू ओकरा से लटपटा गेली? सासू माय। की कहना छौ तोर? कह। ए सासू। आय। आइ 12 बरिस से जे कतरा में खूट में अथी बांधने रहिए चचा बाल। ओ खूट जे बान्हले रह 12 बरस से, 4 बजे खूट बांधने रहिए ना, उ खुलि गेलो? आइ खुलि गेलै सुबह में। तऽ की छियै उ? हमर बेटा छियै? अहाँके बेटा छियै, हमर धर्मात्मा स्वामी छियै। एगे बुढ़िया, तोर नाक कटि गेलो, नाक, नाक। हमर नाके डाटा के काटलकै या ई धोछी? हमरा तऽ ठगहुनो काटि लेलकै। हमर गप विश्वास करू ना। आय, ई धोछी हमर नाक कान काटि के ई भसा देलकै एहि बान्ह के कात मे के। जोगी के रूप में के छियो, के एलो ये? आय, हमे पूछै छियै, ए कहले। चौसा। कही ने माँ। एते एते जे केस तोर जट्टा भए गेलो से बुढ़िया के पता कतऽ रही रे? आय। मुड़न न करा लेतिए? हे गई माँ धर्मात्मा। अरे मूड़न करे देबै समय ओकर बाप माय मरि गेलै, नहि केलकै एकर मूड़न। आय। हे गई माय धर्मात्मा, किया मारै छी अबला नारी के? ई हमर पत्नी, धर्म पत्नी छियै। ए, फेर वएह गप कहै छै। मन तऽ हमरा कोसा उठै छै, हमरा तौले ने पाबै छी। हे गई माय, हम तोहर बेटा छियौ। हमर बेटा छ? हाँ माँ। केना के? तू नहि चिन्है छी? हमरा चिन्हतियै तऽ तोरा एते पिटबे करतियै? इएह बुझही जे तोहर हम बेटा छियौ, जे तोरा कोख से जन्मलियौ, जकरा तू 9 महीना गर्भ में 6 महीना पालबो। एहो बाबू, हमरा बेटा के यहाँ तऽ एलबा के छियै, लागै तऽ ओहने छै। हे गै माय, लागै तऽ सुक्सी ली रहे गर्दन में, लागै छै हमरे बेटा संगे। गै माय, एगो चीन रहे, एगो हाथो में रहे। विश्वास नहि होइ छै एकरा। ए सासू माँ। ए मास्टर साहब। आयो मास्टर साहब। हमरा छौड़ा के यो उंगली नमहर रहे, एगो छोट रहे, लागै छै इएह तऽ नहि छियै? बढ़िया से चिन्हियौ ने। चिन्हियौ ने। अपना बेटे के ले चिन्है छियै? इएह छियै? अगे में लक्षण लागै छै। हो बाबू, अच्छा, की नाम छियै तोहर बेटा? हमर नाम जोगी। तब केना भेलै? हमरा बेटा के जोगी रहबे ने करै के, हमर नाम छियै जोगी। एगे तब बुढ़िया, भेलै बेटा। वही नी तोरा मजाक करे छै, मार ने। ए बाबू, ए कह, असली नाम तू कह ने, की छियौ? झप सीना, टाइम नहि छै हमरा। असली नाम फकीर छियै। ई तऽ लागै छै आब मुसलमान छियै। अगर मैं ई तऽ कहै छै खन जोगी छै, खन फकीर बतबै छै, मुसलमाने ने भेलै? ई नहि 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 हिंदू छै, नहि मुसलमान छै, तब की जे एगो जोगी के छै, एगो फकीर के हे छै। ये फकीर में माँ। बाबू आब मुसलमाने ने आबै छै। हे गे दादी, हे गे। आँय। भूलो बाबू के पूछी तऽ के छियै। ए बोलो बाबू, के छियै? हे हौ। तोहर ए, पुतोह हाँ। तऽ पानि माइक लगा एने देलकै। सुनो ने। माइक लगाबै छै। अच्छा, ए बोलो बाबू, हमरे बेटा छियै? आ ए झूठ नहि ने बोलै छह? अच्छा, ठीक है। ए गवाही भए गेलै, हमर बेटा ठीके छल। अच्छा, कह तऽ की से रहत तोरा? तोरा घर पर की से रह? हमरा घर पर? हाँ। सुन, कहै छी। कह। हे गए my धर्मात्मा। हाँ। हे गए, हमरा घर में एगो माय छै, एगो हमर पत्नी आ पिताजी मरि गेलैया। हे गए धर्म गहबर बड़ा रच रच के बनलो अशोकक गाछ बांधे दुआरि कोये। श्याम मैया, हे गए हम माही, हे गए तू। जय भगवान है। हे गई। ए स्वामी जी, आय सासू माँ रे बेटा। किया कानै छी माँ? ए सासू माँ नहीं खाई। अरे कदारी बेटा रे। ए स्वामी जी, एना मे बेहोशो भए जेतै कानै। आए मारियो रे। आहा, हे भगवान, हे गोसाई। अरे गलती सलती माफ क्या ले रे बेटा। मैं नहीं आए यादारी। की खाओ चुगा अरे की खारी दुर्गा केना रहै अरे की रहै? की कहै छी माँ? की खाय रे, की पिए रे, की वरै रे? एगे my बन केंदली में हमरा खाय पिए को कोनो दिक्कत नहीं, फल फूल खाय के हम जीवन बीतेलिए। जय हो ठाकुर बाबा हो, दारा राज बाबा हो। हे गाय my धर्मात्मा, से बैसाख जेठ के मतौना धूप ला ठाकुर जी हमरा ले उजरी तनुआ तानि देने रहे केतली। हे मालिक, सत के बेटा नहीं पूरे छै हो भगवान। हे गाय माघ मास के पल्ला डालल साला दोसाला भगवान निर्वाण के दे। विनोद बाबू, आप अपने मंडली को और भेजिए पंडाल में, क्योंकि समय हो चुका है, हम लोग को कई प्रोग्राम में जाना है। भैया बाबू साहब के पंडाल में मंडली को प्रवेश करे। धन्यवाद धन्यवाद। कोनो तरह के दिक्कत नहीं भेले, तू अपन समाचार सुना। एरो बाबू किया दुलरा, तू कानै छी? हमर समाचार है नगर कॉपी। हे गाय my भाई बरीटा के नगर समाज छो बाबू कॉपी। आई गाम के लोग सब हमरा बहुत सुख देलकै, दुख नहीं देलकै। सुनी, हमरा जाय के बाद पर घर के बेटी कोनो दुख तकलीफ? आ ए बाबू, कोई दुख नहीं देलक। सवेरे 5 बजे बिछना पर चाय दए दैया, गरम पानि कए के नहा दै छै, कपड़ा खींच दै छै, पिन्हा दै छै, ओढ़ा दै छै। कोई तरह के हमरा दुल्हिन दुख नहीं देलक अखन तक। हमे ओना नहीं बुझबो। तब कह बाबू, केना बुझबो? तू हमरा ठकै छी। नहीं नहीं बाबू, हे नहीं ठकै छियै। सुनी। अनचोक में दुनू के मारि लेलियै अखनी। हे बाप रे, गलती भए गेलै ओ बाप। जँ तोरा एते सुख पर घर के बेटी दै रहो तो तू एते नैना से लोड किया ढारी रही? नहीं बाबू, अपना दुख सुख ले नहीं अपन बुझबो। दुख सुख हम सुनबै छियै, हमरा अपना दिल नहीं गवात। हे गए, तू 5 मिनट के लिए बगल में खड़ा हो, हम बियाही नारी से पूछे छियै। आए बाबू दुली, ये गलती भए गेल, मारि लेलियै दुलरी ये। कोनो बात नहीं, सासू माँ ना छै, अहाँ मारलियै, हमरा आशीर्वाद देलियै सासू। आ जाए हे ईश्वर परमात्मा, जुग भोले जुग बाबू अपना मंडली के अमर साथ राज पंडाल में अमर प्रवेश राज। करियो। हे गई अबला, हाँ स्वामी जी। हे गई नगिनिया चंद्रानी दुश्मन। आहे बाबू, कुटिल कुटिल वचन एहन कुटिल वचन नहीं कहिए बाबू, हे हो। कुटिल वचन हे गई कोनो हम उपरा तू हमरा माय के दलही जे हमर माय जार बेजार कानै छै की माय के समय पर स्नान, की माय के समय पर भोजन नहीं करेली, की माय के समय पर तू बिछावन नहीं देलही, की बाबू सब काज नहीं केलही? सब कुछ दे रहे। हे स्वामी जी, अहाँ जते भी गप कहै छियै सब झूठ बोलै छियै। हमे सासू माँ के तरहट पर राखे रहियै, घर से कनु जाइल दे रहियै से। ए बेटा, साँझ पड़े रे, खिया पिया का करवा के तेल ले रहे आ बढ़िया से तरवा का हाथ टांग के रवे के। हमर नहि गप विश्वास करबै, सासू माँ के विश्वास करबै ने। ए चावली, तुली तू हाथ एकरा मार के बर्बाद कए देबै। नहीं रे बाबू। रसोई साला बना के बुढ़िया के संस्कार हो गए। बचै ले नहि। अरे बाप। ए सासू माँ ये। कथी मार के बर्बाद कए देबै, केना करबै? हे गई जे नहीं मारिए बाबू। जाते तोरा दुख नहीं देलको तोरा, तू बेटा के सामना में तू किया बात मोती धारा लोर चुपै हे रे छै। बाबू, दिन रात ला अपना दिन सुख दिन दिन हमरा दिन कपार खराब। बहुत दिन से जेने देखलिए रहन ते एक सासू जा लागले रहे। ए एक दिन आज बेटा नहीं रहे छै ने तक लोर my बाप के जब तक 12 बरस नहीं रह। पूछे दे। पूछो। हे लबला नारी। हाँ स्वामी प्रिय। तू सत सत बोलो जे हमरा माय के तू कोनो दुख तकलीफ देलहो कि नहीं देलहो? ए बिया कोनो तरह के दुखो देलहिए? ए स्वामी जी। हाँ। माँ जी के गप अहाँ के विश्वास नहीं, आब हम कना के अहाँ के समझाब? कुछो के नहीं दिक्कत। ए रो कलाजा फाड़ देबो दुनू सो तो मिल के तब पतिएबे। देखी, यदि से हम गेलियो घर से बाहर होबो देने लिए? कहियो नहीं, बाप रे बाप, ए, ककरो अगिना घर जेबो करे ना? ककरो एक ना आइए न प्रथम करा बाबू। ए जोगी बाबा, सब जना मैरिज पर जा रहा घूमे ले सब ए जना। ए कोरिया, झूठ बोलिए, झूठ में खा है तो हमरा पुतो का मार नहीं खियाबिए। हाँ, तोर पुतो का आरती देखा ही न पुतो के। हर खाई। My धर्मात्मा। आ बाबू। हे सती बियाही। हाँ स्वामी जी। ठीक छै, तोरा क्षमा के लिए माय के कहब। आहा। लेकिन तू जे पोपी नंदग्राम से पोपी के सीमान पर जे आयल ह तो तोरा हम कहलियो, हे अबला। हाँ स्वामी जी। कहलियो हमरा संग साथ तू नहीं जा, सब लोग बेतक चोर मजाक करते, कोहिया के संग में एहन सुंदरी कन्या जा रहल है। बात तो सही है कहै छियै स्वामी। तोरा कहलियो, हे बियाही, लौट के चल जा, जा धर्मराज बाबा के चौपाई दीपिह, धूप दीप अगरबत्ती जरिह, मैं धर्मात्मा के पूजा करिह। हाँ। आ तोरे बुढ़वा मर गेलो। तोरे पुण्य प्रताप से हम लौट के कनियार बाबा सागे अच्छा अपने सब। ए स्वामी जी, चलू, रात बड़ी दूर से लिए, यहाँ के भूखो प्यास लागल है। पानी यार कुछो नहीं देले। चलू, अहाँ के भोजन बना बना खियाम, चलू। संशोधनी श्रोता बंधु, हमरा सबके प्रोग्राम समाप्त भ गेल हले। हमरा सबके दूरी जेनाइ छै, समय बहुत भऽ गेल, लगभग 3 साढ़े 3 घंटा लागै छै जाय में।